रे बौआ चुनालाल कन्या भागल जा छौ रे रे चुनालाल। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। लोक कहै छै माल जाल माल जाल, माल जाल के नीक जकाँ देखभाल नहि करबै, ओकरा नीक जकाँ खान पियन नहि देबै तऽ माल जाल जे हो दू लोटा दूध देत ओहो देनाइ बिसकि जायत। आँय की करू, माल पाछे तऽ हम अपने बताह भेल रहै छी, बताह भेल रहै छी। 5 सेर दूध होइए, ओकरा हरियरी काटिके नहि देबै, चोकर नहि छिटबै जब तक सानीमे, तब तक खेबे नहि करै है। आँय की करियै हम, ताहि दुआरे ओकरा खातिर हर हमेशा लागल रहै छी, खेती बाड़ीमे लागल रहै छी, घास भूसा तेतबे गोबर करसी केने रहै छी। मरबै बाबू किया बौआ कन्या बौआ भागि रहल जाइ छौ। की कहलह? कन्या भागल जाइ छौ। भागल जाइ छै? हँ। कतऽ भागल जाइ छै? बेग तेग लऽ के कल गमा जतो मार ततो चलि जा। अरे भाई ई केहन बात बाजै छै बाबू? हम समझलियौ, कहै छै हम अहाँके बात नहि मानब। बुझह केहन बुझह बुझ छौ? हम माल जाल के लाइक के हम अपने तंग तबाह भेल रहै छी, आ ऊपर से ई भुटिया मौगी से तबाह केने रहै। हम कहलियै कतऽ जाइ छी कि नैहरा जाइ छी? कहै छै कतऽ जाउ ओहिसँ मतलब की हाल? बाप रे बाप, बुझ ओकरा घर छोड़ के भागे के की जरूरी छलै? किछो केने छली तू? बाजल ताजल छली? नहि बाबू, हम कहाँ कुछ कहलियै ओकरा। आँय, हमरा तऽ किछु कहबो नहि ओ जल्दी करैत रहे, नहि हम ओकरा कुछ कहैत रहै आ छी। तोब किया भागल जाइ छौ से कह? आ पता नहि बाबू हो केम्हर मुँहे गेलै हौ। सीधे गेलहुँ ना आके गेलहुँ हँ। केम्हर वाला रास्ता पकड़लक? कब हमरा ई जे रोड वाला खरंजा नहि गेल छौ? हाँ। तम्हर वाला पकड़लक। बुझ बुझ जाय पड़तै आब तऽ हमरा। हँ, देख चल ने तो। मना के ओकरा राखै पड़तै, नहि तऽ फेर केना ने राखऽ पड़तै मना के? चला। आ किछु भऽ जेतै तऽ फँसि जेबही ने। चला तऽ। बाप रे बाप, ई मौगी फेर के राखि देत हमरा। ताके ताके मर्दावा पर हम नहीं रहा घर में। बाप रे बाप, हमरा सब कुछ से शौक जार देलक, शौक सिंगार हमर पूरा जरि गेल। ने एगो सिंगार पेटार दैया, ने एगो खाना खर्ची हमरा जोड़ैया, आ जहे मन है तहे रहे, भर भर दिन के बौआते रहल। हमरा इतने शौक लगे जे कनी घर में रहते रहे। हमरा कथी हमर दिन जरि गेल छल जे मर्दावा पर हमरा बियाह कऽ के हमरा रख देलक घर में। एगो स्क्रीन टच मोबाइल ले ओहो ले हमर शौक जरल है। हम एहि मनसा पर नहीं रह, जहाँ मन तहाँ चल जाब हम। आ जे पता जा छै टंगली ने कटि जाब। ओकरा जिंदा रहत हमरा सब के सब बचा लेत। हम ओकरा घर में रहबे नहि करब, हमरा कोई मतलब नहीं है। देखै छाक, देखै छाक। रे बाप। ये मिरचैया वाली ये ये सुनू ना ये हम नहीं रह, हम नहीं रहब तोरा पर मनसा, हमरा नहीं रहब। ये की भेल? की भेल? हम नहीं, हमरा छोड़ की किया भागल अहाँ जाइ छियै? कथी के दिक्कत भऽ गेल? हम जायब नहि तऽ कैला नहि जायब? दिक्कत कथी के? नहि सब कुछ के दिक्कत हमरा होइ है। बुझा देखक बाबू कथी के दिक्कत कथी होय के होइया दिक्कत हमरा? हाँ। अरे खेनाइ पिनाइ में दिक्कत होइया कि ओढ़नाइ पहिरनाइ में दिक्कत होइया? सब कुछ के हमरा दिक्कत, सब कुछ के। कथी सब चीज? सब चीज तऽ केहन हमरा ओढ़नाइयो पहिरनाइ में दिक्कत करै छियै अहाँ, खानाइयो पिनाइ में दिक्कत करै छियै, आ भर भर दिन के रहै छियै थानी बथानी में, खेत पथार में। बुझा। हमरा लगन है एको बेर नहि रहै छी। आ ये खेती पथारी छोड़ि दियै आ घर में बैठ जाइए से हेतै? कतऽ से पेट भरतै? तऽ आ सीमा पर होइ छै खेती पथारी, बुझलियै ना? बुझलियै कि नहि? अरे यहाँ के कहलाम कथी या? आँय, कथी? बजू, बजू। माल जाल के हम की करिए नहि करिए कुछो? हाँ तऽ करै ला मना नहि अहाँके करै छी। अहाँ मालो जाल के देखियौ, हमरो देखियौ, हमरा पर एको ध्यान अहाँके रहैया? अरे ध्यान केना नहि रहै है अहें कहू तऽ, केना नहि रहै ध्यान? राति के तऽ अहें लग रहै छियै। आँय चलू ना कतौ और राति के और दिन भर तऽ कुत्ता कतौ छिछियाबै छै, राति के अपन खोभार धऽ लै छै, तऽ तेना तऽ अहाँ छी, बुझलियै ना? देखियौ देखियौ, चलू चलू घर चलू। हम नहि जायब। चलू चल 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 चलू। हम नहि जायब। हम कथी, हम अहाँ नहि जायब। हमरा एगो अच्छा। मोबाइल आनि देबै? मोबाइल? हाँ। मारबै आ ये टच वाला मोबाइल देखै छियै? हाँ। आ ये एगो दूगो पाइ में दै है। आँय अखन कतऽ से आनबै 15-20 हजार रुपैआ? आब जत्ता से 15 है। 20 हजार रुपैआ रहतै तऽ भाइ देखै छियै अपने चार चुअै है का। आँय ओहि पर हम छपरी डालि देबै तऽ भाइ बढ़िआँ रहतै। हाँ तऽ डालू गन छपरी, जाओ। आ हम नहीं रहब, हमरा जब तक मोबाइल नहीं कीन के देबै तब तक हम रहबे न करब। हमरा बाबू हाँ। बाबू कल समझा के हम जायब न। चल समझा नहीं उ कीन दे हम कीन दे बूढ़ा दोसर दिन हम आबै छ कथी ला बूढ़ा पतियाबै हमरा पकड़ै छल कथी दिन ला सुनो सुनो एने आओ एने आओ एने कथी ला यहाँ रुसल जाइ छी आँय? आइए एगो मोबाइल खातिर यहाँ घर छोड़ के चलि जेबै लोग सब देखतै तऽ की कहतै आँय मोबाइल फलामा के बहु देखा के घर छोड़ के भागल जाइ छै आँय हमरा देखे शौक लागे हम कनी सीरियल आर देख के कते कते सुंदर सब फिल्म सब आबै छै अपन बाप रे से देखे ला हमरा शौक लागत सबके देखै छै बैठल रहै है आ देखत रहै है अपन ये तऽ सब वाला जे बाबत खोजबै से हेत अहें कहियौ तऽ हमरा जतबे कमाइ होइया ओतबे मे नहि पूर्ति करबै आँय बुझियौ तब नहि अब जे अहाँ कहबै हम एरोप्लेन मे बैसब तऽ एरोप्लेन मे हम कतऽ से बैसा देब अहाँके अहें कहू तऽ आँय? तऽ नहि बैसक तऽ जाउ घर पर दुनू ए कनिया ई सब नहि कही कनिया बैठ के ए, अपन माला जाउ 25 टा के बात छै अहाँ चलि जेबै लोक सब की हम कहतै कथी करू ए हमरा चल कोई चल मतलब नहीं ये चल ले चलो बुढ़वा के चल मार बैठो तो से कह चल, दे चल। हां बात के अपन समेट लिया से कह देलो पहिले चलि जाओ बाप रे चलि जाओ अहाँ ई बजर खसवा का की बा कहि के परी फुटा कहि के देख अहाँ मानबै कि नहि मानबै घर चलबै कि नहि आ, नहीं तो हमरा मोबाइल कही ना तो अरे मोबाइल हम कतऽ से आनि दियै आँय? तो नहीं आने मोबाइल मोबाइल केने छी नहीं अहाँ आने तो जाओ ना घर हम अपन जाइ छै दुनिया कतौ मर जा कटि जाओ ओइसे अहाँके की मतलब अरे मरि जेबै तऽ से भऽ जायत आँय ओहिसँ मोबाइल चलि आयत अहाँके कहू तऽ आँय हाँ तो की देखू देखू अहाँ बेसी जिद नहि बान्हू चलू हमरा पाइ कौड़ी हेतै ने हाँ। तब अहाँके खरीद देब अखन हमरा नहि यऽ पाइ कौड़ी हम नहि खरीदब अखन बुझे अब कहिया पाइ होत तऽ हमरा कहिया खरीद के देबै हे हमरा कोई भगवान। मतलब नहीं है तऽ हम जायब तऽ जायब छोड़ू हमरा जाय दिअ बुझा हम चलिए जेबै समझाही ने रे बौआ समझाही बात नहीं बुझे वाली है समझाही ने हम अपना सास के फोन हाँ, करै तऽ फोन कऽ दिअ। यानी कि एकरा माय छै आ बजबै छियै आ तकर बाद एकरा आबि के समझेतै बुझेतै आँय ई अपना आर बुते नहि समझतै हेलो मैं अहाँ मैं गोर लगै छियै की नीक रहब आ की बात रहतै आ हिनकर बेटी हमरा बुझाइया हमरा नहि जिए देत ना सही बात कहै छियनि माय अरे की कहिए ने हिनकर बेटी हवे रुइस फूलि के हवे भागल जाइ है कतऽ कहाँ कहै जाइ छी हैत तऽ ट्रेन में कटि के मरि जायब नहि तऽ पोखरि में कतौ डूबि जायब हम अब रूसल है कनि एगो मोबाइल खातिर कोई बड़का मोबाइल टच वाला चाही देखियौ मियाँ देखियौ इहो तऽ अपना बेटीके मने बढ़ा रहल छथिन ने आँय कहलियनि माय हिनका जते जल्दी होय ओते जल्दी आबौत आबौत आ बेटीके कनि समझाबौत अरे छोड़ौत ना घास के गोली मारौत पहिले बेटी आबे मरै लए जा रहल छै ने हुनका समझाबू अच्छा ठीक छै आबै छी ठीक छै राखै छियनि फोन देख मौगी कतऽ भागि गेलै हौ ओकरा पकड़ा ना हौ भागि गेलै। बाप रे बाप गए की बात है नहीं के से नहीं जान पाहुन तो धरफड़ा के फोन कल के कहे दाई हमर मरो जाही के यो छोरी एक मिसिया के हम बड मिरचाई बड मिरचाई छोरिया कोनो चीज ला जिद बा नहीं है त जिद बन नहीं ते रह जाई है उ लए के छोड़े है यह बात त पाहुन सबके समझावे पड़ते ओकरा जिद के आगे सबके झुकऽ पड़े है जाइ छी देखै छी कतऽ नाक कान कटबै है नहि कटबै है पाहुन कल के रास्ते में मिलब देखै छी रास्ता में कतऽ तक छै जा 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 हमर बाबू पोखर में जा रहल है ये ये नहीं जाइए ये डूब जाइए ये सुनो नहीं ये जा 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 ये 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 नहीं जाइए ये डूब जाइए ये ये हमर जेबै हम कोन बहु लेबै ये नहीं ये अहाँ सनके बहु नहीं कूद जेबै तऽ अहाँ कहले ने तोरा नहि आबै नहि तऽ हम जान दो बाबू बचा लेना हमरा कोनो पता हमर चलत बाबू बचाइ धीरे धीरे जा रहल है ये कन्या ये सुनो ये हे गंगा मैया तोरा हम गोद में आ रहल छै तू शरण हमरा लऽ ली है हे गंगा मैया सुनो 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 हमारे गांव वाली कनिया ये कनिया ये गे हमर बात सुन री गे नहीं जो गे हमरा राछ छुन रे हमरा नहीं कह कुछ ना त हम कह छने डूब जेबो त डूब जेबो गे बाप के यलुआ एक बीत के जा गए गे कनबो किछेर में जबे त जबे चित्रा के झटक में गए गए ऊपर भाव देने गए गए ऊपर या ना नहीं जेबो कह दियो हम नहीं जेबो गए ऊपर आबि जो ना गए हे भगवान केहन मैत एकरा दऽ देलकै तऽ पोखरि में जा रहल है डूबै दुनिया दाई केने छै हमर पाहुन हम यहाँ बचा लो। पाहुन केहन बात केहन काम। ए, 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 आराम से। मैं पकड़ने छी हम। कतऽ आबि के अहाँ सब की करै छी देखी तऽ। देखছি ना हिनकर बेटी पोखर में डूबै ला जाइ है। गे चुनमुनिया। कनी गे उठा बेटी दी। गे। बजा गे छी ना। दाइ, अहाँ गे। के बात ने मोजा। हमर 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 दुलरी बेटी गे। नहीं छियो। नहीं माय, नहीं तू नहीं आई हमर my. चल चल चल। तू चल जा my, तू चल जा। अब तू बाबू ने हमर सोना दे। जल्दी बजा की लो। चाही बेटा तोरा? की चाही? आय, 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 आय। माँ तोरा कहलियो हमरा मोर त ड्रीप के तू चल जा, तू कथि ला एली? हमरा पाहुन फोन के बदल को ताहि दुआरे गे बेटा गे। देखी पाहुन के मुंह देखी तू। ए। आब जो ना, आब जो ना कैला कनाबै छी सबके देखी त ई सुअर सन के मुंह केहन लगै है? आँय? है है केहन बात बाजलहुँ, हमर सुगर सन के मुंह लागै छै? नहीं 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 नहीं, सुअर सन के नहीं, ई कथी कहै है? सुगा सन के। सुगा सन के लोल केहन लागै छै? कैला तू कनबै छी? नहीं कना ना। हाँ, मतलब कि तू जने के मुंह कान देखै छी आ बेटी के नहीं देखै छी जे की एना करै छै बेटी से? आँय, फोन ले हम ओना कर छै, फोन ले हमरा मोबाइल नहीं कीन के दै तै ले। मोबाइल ला तू कर रहल छी? मोबाइल पाहुन पाहुन समधी केहन छी अहाँ? मैं अगर मोबाइल ला तो जिद करते किया ने खरीद दै छियै? मोबाइल में जे 20,000 वाला मांगि रहल छै, गुटम वाला थोड़े मांगे छै। एगो दूगो रुपैया में दै है कन बड़का मोबाइल? आय 15-20 हजार रुपैया। 20,000 में दै है ना? हाँ। तो अपन बाप के बेच के मोबाइल किन दियो। बुझिए बुझिए, हम सोना सन के बाप के बेच दिए मोबाइल खातिर। समझ के बेच देबै तऽ फेर हम केना एबै समधिया ना? उया ना। लेकिन पाहुन कुछ तऽ करऽ पड़त, कुछ तऽ करऽ पड़त, नहीं तऽ छोरी बड़ जिदा है। बोला। बचपनो में जे एक बेर दांत रहे काटि लेने अपन बाबू के। हाँ। चॉकलेट नहीं खरीदलकै तै ले बड़ जिदा, बड़ जिदा। नहीं जा कहूँ कर कीन देबै तऽ की पता जाके मरि हट जात हमर दुलरी बेटी, एकटा बेटी। पाहुन मान जा। हमरो तऽ एकलौती बहु लागत आय। मान जाओ ना तऽ। देखी माय, केतबो तू ओकरा मनेबही त नहीं मानतो। हम बहुते दिन से मानबै छलियै, बुझली ना? आब हम नहि मानबौ, नहि मानतो त हम कूद के हैया देखी जान दे छै। गंगा मैया हमरा लऽ लिह तू। पाहुन, अगर हमर बेटी के कुछो भेल तऽ दुनू बाप बेटा के यह हमें गोतरिया दऽ के मारि देब। बुझिए। मार देब, हम छोड़ब नहि। तऽ मैं जे जे कहते हिनकर बेटी से से करे पड़तै। बेटी के फोन कीन दियौ ने, कैला एकटा मोबाइल के चलते हमर बेटी के जान लै छी। मैं एखन तऽ हमरा पास नहीं है पाइ। अरे तऽ लोन पर फोन मिलै छै ना? लोन पर फोनो मिले है? हाँ, मिलै छै पाहुन। बुझियौ, हम तऽ बुझलियै लोन पर पाइए मिलै छै, लेकिन फोनो मिले लगलै। लोन पर हर चीज मिलै छै। हम बूढ़ सूढ़ बुझै छी, अहाँके कुछो नहि आबै। हाँ। हमरा नहि कुछो सम कहलियै कि ना। आँय? अगर लोन पर फोन आनि देबै तऽ किस्त सधा देथिन आधा? हम? हाँ। आधा? आधा सधा देथिन, आधा हमहूँ सधा देबै। अच्छा ठीक छै, लेकिन हमर बेटी के मनाओ मनाओ, कहियो कीन देबै। कहि दौ, कहि दौ तऽ हम गे कीन देबै। दाइ गे, गे बेटी गे, तोरा मोबाइल कीन देतौ। आ आ, की कहले माय, मोबाइल कीन देतै? आ, हाँ दाइ, आब आब। ठीक है तो माय। फोन हमर है बाबू है। ठीक है, हमरा कीन देतै ना माय? हाँ हाँ, कीन देतौ। आ तू के माय, त तू आ कुत्ता जैसे आ तू करै छी क्या? गे चुचकारा पड़े है तोरा के। गे मार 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 गे, मार देबै इनके मार। अब इएह कहथिन एगो मोबाइल खातिर इएह तऽ पोखरि में कुदैले। अब मरि जेतै तऽ कोन मोबाइल चलेतै? नहीं दाइ, चुप चुप, बाबू ने हमर। चल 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 चल। पाहुन केहन काज करै छी अहाँ? कोनो बात रहै तऽ घर पर नहि कहि सकैया, घर पर नहि रुसि फूलि सकैया। मारला पिटला से की होत? अगर रुसे फूले के छलौ तऽ तू 2 दिन खाना नहि खाइते? 4 दिन नहीं खेलियो, 2 दिन के की बात करै छै? बुझी, हमरा कहाँ पता चललै तू तऽ। घर में जाइ छली जे बुझली। हाँ बे। झगड़ा लड़ाई केला से, बात बढ़ेला से कुछ नहीं होए वाला है। अहाँ जाओ आ दाई के मोबाइल किनवा दियो, आइए जाओ। आधा किस्त हम भरि देब, जाओ। मैं हाँ। लऽ के जाउ, जाउ तू बेटी के घर पर बाबू। हाँ। घर पर जा। ठीक छै। हम जाइ छी एमरे से एमरे केकरो से 5,000 रुपैआ कर्जा उठा के हाँ। आ जाइ छै मोबाइल, हम लोन पर फोन आनि दै ठीक छियै। छै, जाओ। हाँ, आनि देते गे दाई, आनि देते बाबू। जाओ। चलो घर चलो, चल तब। ए, बढ़िया वाला लोला, बढ़िया मोबाइल की। दौड़ भाई, जला कि नहि जला बढ़िया। आधा किस्त हम ही देबै ना, तऽ लऽ लेब निके वाला। ठीक छै मैं, जाउ। चल दाई। जाउ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै? आँय, मोबाइल खातिर हमर कनिया कते बड़का ड्रामा केलकै। आँय, देखियौ, घर छोड़ि के हमरा पोखरिमे डूबै लए आयल छलै। आँय, आब मरला से मोबाइल भऽ जेतै? आँय, मरि जेतै ताहिसँ मोबाइल मिल जेतै? यौ यौ सरकार, आब की करबै? हमरो मानै पड़ल, हँ भरै पड़ल। की कहै छी, एगो बहु यऽ, ओहो बहु मरि जेतै, के ककरा सहारे हम जियब? आँय, एक तऽ बियाह शादी नहि होइ छै, कते दिनके बाद बियाह शादी भेल, ताहि दुआरे हम बहुके बात मानि लेलियै आ जाइ छियै आब कर्जो महाजन उठाके आ लोन पर फोन आनि दै छियै। की करबै? आँय, लेकिन जेहन गलती हमर बहू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। घरके स्थिति देखिए, परिस्थिति देखिए, कते आमदनी यऽ घरवलाके कमाइ खटाइ, ओहि हिसाबसँ कोनो काज करब।